मैथिली दर्शक लोकनि लेल एकटा और खुशी के बात। मिथिला में चाही रोजगार। मैथिली भाषा में बनल पहिल वेब सीरीज नून रोटी। अहाँ के संग बना एहि वेब सीरीजक सब एपिसोड प्राण रहब हम एक संग देखबाक लेल बन के जोड़िया उपलब्ध होयवला अछि। ई वेब सीरीज केहन अछि और कोन ठाम अपने सब देख सकै छी जान रहब हम सब बतायब। वीडियो के अंत धरि बनल रहू। मान रहब। नमस्कार, हम छी अहाँ सबक अपन जटाशंकर ठाकुर। अभिमान रहब हम। नून रोटी वेब सीरीज के राइटर डायरेक्टर छथि विकास झा। ई कमाल के अँखिगर क्रिएटिव लोक छथि। हिनकर डायरेक्शन में औरो बहुत रास नीक नीक चीज सब बनल अछि, मुदा बात करब नून रोटी वेब सीरीज के। अहाँ बात बात पर उकता केना घटा क्या फरकाबऽ लागै छी? एहि वेब सीरीज में बहुत खास बात सब है। एहि वेब सीरीज में एकटा कर्णप्रिय मधुर गीत अछि जे प्रिया मल्लिक जी के आवाज में समस्त मिथिलावासी के दिल जीत लेलक। दिन दिवस राति भोर ओ। नून रोटी वेब सीरीज 27 अक्टूबर 2024 के भोरे 7 बजे संग लेने चलू हमरो। एहि वेब सीरीजक सब एपिसोड अपने सब देख सकै छी। आ बात ले कि कई ठाम देख सकै छी त नून रोटी वेब सीरीज मधुर मैथिली के यूट्यूब चैनल पर उपलब्ध अछि। कतऽ जाइ छी नवाल के सोर। 27 तारीख से पहिने जो अपने सब देखबै तखन एकेटा एपिसोड उपलब्ध छै। संग लेने चलू हमरो। 27 अक्टूबर भोरे 7 बजे से एहि वेब सीरीज के सब एपिसोड अपने सब देख सकै छी। पता चल रहा है हमरा, देख ले चौका सब पे। अपने सब गोटे में से जो केओ अखन तक ई वेब सीरीज नहीं देखने छी तो एक बार देखियो। ई वेब सीरीज अहाँ के मन मोहि लेत। नून रोटी वेब सीरीज फ्री में 7 दिन तक देखऽ के लेल उपलब्ध भऽ जायत 27 अक्टूबर 2024 से 2 नवंबर तक। फिल्म मनोरंजन से संबंधित नव नव वीडियो अहिना आबैत रहत। बस अहाँ सब चैनल सब्सक्राइब केना नहि बिसरब। वीडियो के अंत धरि देखबाक लेल अहाँ सबके हृदय से आभार। तो मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।